बियाह करके लिए सेहाटा आइ तलिक मुनसा हमर लग नहि आबै छै बैठै ले आ नहि हमर संगे बाजै छै। जेठकिए संगे रहैके छलै तऽ हमरा कथी ले बियाह करि कऽ आनलकै? ओकरे संगे रहि जैतियै। हमर जिंदगी बर्बाद करि देलकै। हमर तऽ कपारे फूटल छलै। एक तऽ सौतीन तरमे देलकै बियाह करिके, ओहो घरवला नहि देखै छै। कथी करबै? मन तऽ होइए मरि जतियै। कथी के फदर फदर करै छी गे? हूँ, की भेलो? तू खुशी छी ने? तू फैल से रहै छी ने? खुशी नहि रहब तऽ कथी रहब? हमर जिंदगी बर्बाद भऽ गेलै तऽ तोरा बड़ नीक लगै छौ ने? कथी तऽ बर्बाद भेलौ से? कथी लए बर्बाद हेतौ? ई मुनसा हमरा बियाह करके आनलकै तऽ आइ तक हमर संगे बैठल छै, कहियो बोलल छै? हम केहन छियै से हमरे लग सटल छै आ तू छोटकियो भए के नहि रहै छौ तऽ की करबो हम? बुझाइए टोना टापर कनि बेसिए जानै छै, ताहि दुआरे गुण मंत्र लगा देने छै। हम कथी रे टोना टापर करब से? तब हमर लगना नहि आबै छै, तोर लगना रहै छौ की? हम केहन छी से हमर लग रहै छै से ये तू गाय अपना घाट मे वाली सुन। की कहै छै? की बैठ के गुदुर फुसुर करै छी अहाँ? चलू अंदर। चल आय। बलो से बलो, ओकरा से ओतेक बात करे के कोन जरूरी? ये चलू चलू। चलू चलू। केहन करम छै हमर, एको चोटी देखबो नहि करलकै। कथी कोनो हम नहि नीक छी देखै ले से? ऐसे बढ़िया तऽ मरे जतियै सेहा नीक। जियो के कोन फायदा, नहि घरवला अपन, नहिरा जेबै तऽ बाप महतारीके इज्जत जेतै। ऐसे बढ़िया एकरे घरमे प्राण त्यागके मरि जेबै, आ लेकिन जेबै कतहु नहि, एतै रहबै आ एतै मरि जेबै। आइ दिन से खानो पीन हम छोड़ि देबै। देखै छियै हम क्या दिन हमर लगना नहि आबै छै, नहि बजाइ छै हमरा। अच्छा, एकरा की भए गेलै? नहि भए गेलै, बजबो नहि करै छै। आँय, अन्न पानि सब बारि देने छै। साँच केहनो भए गेलै कि केना? हमरा तऽ ई तऽ बुझै पड़तै। एना सुनू ने। हाँ, की कहै छियै? एना आबू। हम आबि गेलहुँ भूल चुके में। हैया देखू, बजै ने भूकै छै। की भेलै नहि भेलै अहीं जानबै, हम नहि जानबै ओहि बात। सुन देखू। अहाँके किछु नहि कहलक? की भेल अहाँके? किएक नहि बजै छियै? हमर सुनू ने, कहबै तब ने बुझबै। हे भगवान, आखिर कहबै नहि तऽ बुझबै कोना? की तकलीफ, की घटी भेल अहाँके, की त्रुटि? सुन सुनू ना, सुनतै ना। की भेल अहाँके? हे बजू ना मर, जे करे पड़तै हम तैयारी छियै ने। रुसियो ने ना। हे हमर सुनू, कहै छी सुनू ना हमर बाबू ना, हमर सुगा ने नहि रुसतै। आ हे मनचोथनी, हे गजगामनी, अहाँ कहबै ते हे ले हम तैयारी छियै। क्या अहाँके तकलीफ भऽ गेल? की लाबे पड़तै, की करे पड़तै? सुनू ना, आखिर कहबै नहि तऽ बुझबै केना? हे हमरे अहाँमे जब बजा भूकी नहि हेतै, हमरे नहि बजेबै तऽ दुनिआँमे ककरासँ बजबै? आब कहू खोलि के, की बात है? सुनू ना, तमस्या गेल छी। घरके गृहे मंत्रिये पार है। हे अने सुनू, कहै छी बाजू ने, कम से कम की करे पड़तै हमरा? नहि बजबै? सुनू ने, हे लिए कहू, की बात छै? कहू ने। अहाँ नहि बजबै तऽ हम अहाँ रुसिए जेबै तऽ हमहूँ जाके फुलि जाइ छियै। नहि कोनो बात छै, लिअ बजे, भूखी बन्द हेतै, अनसे नहि भए जेतै। जहिया से बियाह करके आनने छियै, आइ तलिक हमर संगे बाजल छी कहियो? बाजल छियै ने, आइ एलियै ने, बजै छियै ने। की कहै छियै अहाँ गौ बियाह सुगा? करला हम 2 बरिस भऽ गेलै, आइ बजै छियै अहाँ हमर संगे? सब दिन बजबै, जहिया प्रेम से बजेबै हम बजबे करबै। हम बजेबै तब बजबै? बजबै ने, हमहूँ बजेबै। की बजै छी ने अहाँके? एल छियै ने अहाँ, बोला के लाबलियै कि हमही एलियै? ये की बात छै की तकलीफ भेल अहाँके सब दिन अहाँ दीदीए संगे रहै छी दीदीए संगे रहै के छलै तऽ हमरा बियाह करके कथी ला आनलियै अहाँ की कहलियै जे हम अहाँके कहल नहि करलियै आब अहीं लगल हम सब दिन रहबै कथी करलियै आइ तक तऽ हमर संगे नहि बैठल छियै नहि बाजै छियै अखनी तऽ एलियै ने बजै लए बजै छियै ने हमे अहाँ प्रेम से कनि अहिना कहियौ होइ छै घर वाला घरवाली बियाह करके आन के घर में राखि दै छै नहि बजै छै नहि आब बजलियै ने एलियै ने जे कहबै जखनी बोलेबै तखनी हम हर हमेशा तैयारी छियै हे प्रेम से एकदम हमरा I love you कहि दिअ नहि कहै छी हम I love you जाउ ने जेठके घरवाली कहत I love you तऽ अहाँके हम बियाह करिके लाबलियै तऽ अहाँ हमर घरवाली छियै ने हम अहाँके घरवाला छियै ने से कहाँ सोचलियै अहाँ कि हम अहाँके घरवाली छियै तऽ आइ तली कहियो कछो पुछलियै हमरा ओही दुआरे पूछे लेलियै अहाँ लगल हे बिरिया वाली आइ हम तकलीफ नहि नाटक धरलियै तब ना नहि तऽ आइ से पहिने कहे आयल छलियै अपन मने अहाँ नाटक नहियो धरतियै तबो हम एतियै भेलै एलियै ना मस्का नहि लगाउ। तकलीफ नहि करियै प्रेम से एकदम हम प्रेम निगाह से हमर दिसर देख लिअ देखियौ ने एलियै ने आब नहि ने कोनो तकलीफ जे कहबै हम से करै लए तैयारी छी अहीं लगल सब दिन रहबै भेलै ने सचे हँ सच हमर बाबू ने हमर सुगा ने हमर पतसुग्गी ने सब दिन रहबै हम अहीं लगल जे कहबै सएह करबै जहिना कहबै तहिना करबै लेकिन करबै। हँ लेकिन एकदम हँसिके I love you कहियौ ने बक मौगी 12 भेौना बाली छलै हैं जा करलक ता करलक 12 नाटक देखा के हमर घरवाला के छीनिए लेलकै।